चीनक राष्ट्रपति शी जिनपिंग 2 दिनक नेपाल भ्रमण के लेल शुक्रदिन नेपाल आबि रहल अछि। She जनवादी गणतंत्र चीन के सर्वोच्च नेता रहला अछि। राष्ट्रपति she के जन्म 15 जून सन 1953 में बीजिंग में भेल छल। हुनक पिता के नाम शी झोंगसुन आ माय के नाम की शीन रहल अछि। She चीनिया साम्यवादी पार्टी के पुरान नेता शी झोंगसुन के पुत्र रहला अछि। सन 1963 में 10 वर्षक उमेर में she के पिता के पार्टी से निकालि देल गेल छल। एकर बाद हुनका सबके हेनान के लुयांग में रहल एक कारखाना में काज करब भेज देल गेल। सन 1966 में सांस्कृतिक क्रांति के समय she के माध्यमिक शिक्षा में अवरोध कयल गेल छल। She 15 वर्ष के रहल अवस्था में हुनक पिता के सन 1968 में जेल भेज देल गेल। पिता के छत्रछाया पाबऽ से वंचित भेल she के किशोर अवस्था बहुत कठिनाई से गुजरल। हुनका देहातक रेगिस्तानी सब विरुद्ध कार्यवाही के समय में गिरफ्तार समेत कयल गेल। तत्पश्चात she के गुफा में जोखिमपूर्ण काज करब भेज देल गेल छल। तहिना व्यतीत केने कठिन समय के कारण आइ राष्ट्रपति बनल ओ बतबैत अयला अछि। She सन 1975 से 1979 धरि श्रमिक किसान सैनिक छात्र के रूप में बीजिंग के शिंगुआ विश्वविद्यालय में केमिकल इंजीनियरिंग के अध्ययन केने छलाह। She के विवाह ओतुका चर्चित गायिका पेंग लियुआन संग भेल अछि। सन 1971 में ओ चीनक कम्युनिस्ट यूथ लीग आ सन 1974 में चीनिया कम्युनिस्ट पार्टी में आबद्ध भेला। सन 1982 में हुनका हेबई के झोजिंग काउंटी के पार्टी के उपसचिव के रूप में भेजल गेल। हुनक सन 1983 में सचिव के रूप में पदोन्नत कयल गेल छल। She बाद में अपन क्षेत्रीय राजनीतिक कैरियर के दौरान 4 प्रांत में सेवा प्रदान केने छलाह। सन 1997 में हुनका कम्युनिस्ट पार्टी ऑफ चाइना के 15हम सेंट्रल कमिटी में एक वैकल्पिक सदस्य बनाओल गेल। एकर बाद सन 1999 में हुनका फुजियान के उपराज्यपाल आ एक साल बाद राज्यपाल बनाओल गेल। She सन 2002 में पार्टी के पूर्ण सदस्य चुनल गेला। साम्यवादी पार्टी से जुड़ल she राजनीतिक यात्रा के आरंभ में फुजियान प्रांत में काम केने छला। एकर बाद पड़ोस में रहल झोजियांग प्रांत के पार्टी नेता में नियुक्त भेला। तत्पश्चात हुनका शंघाई जेहन महत्वपूर्ण क्षेत्र के पार्टी प्रमुख बनाओल गेल छल। She सन 2007 में केंद्रीय पार्टी विद्यालय के अध्यक्ष बनल छला। तहिना सन 2008 से 2013 धरि ओ जनवादी गणतंत्र चीन के उपराष्ट्रपति के जिम्मेवारी सम्हारने छला। सन 2007 से सन 2012 धरि साम्यवादी पार्टी के केंद्रीय समिति के सचिवालय के प्रथम सचिव, सन 2014 में राष्ट्रीय सुरक्षा आयोग के अध्यक्ष आ सन 2012 केंद्रीय सैनिक समिति के अध्यक्ष बनल छला। ओ साम्यवादी पार्टी के सर्वोच्च पद केंद्रीय महासचिव सन 2012 में चयन भेल छला। एकर बाद सन 2013 मार्च 14 तारीख से जनवादी गणतंत्रक चीन के राष्ट्रपति के जिम्मेवारी सम्हारने अयला अछि। She भ्रष्टाचार पर शून्य सहनशीलता अपनबैत अयला अछि। She party भीतर के बहुत नेता के पार्टी से बाहर कऽ देलनि। ओ एहन देश के अगुवाई कऽ रहल अछि जे दुनिया के सुपर पावर बनबाक रास्ता पर रहल अछि। खेती किसानी कऽ सत्ता के शिखर धरि पहुँचऽवला बहुत कम नेता में से ओ एक रहला अछि। शी जिनपिंग 2 किसिम के जिंदगीक अनुभव केने अछि। हुनक पिता कम्युनिस्ट क्रांति के हीरो छलाह, तैं राजकुमार वाला जिंदगी के अनुभव सेहो हुनका रहल अछि। तहिना कम्युनिस्ट क्रांति के समय किसान सब बीच रहला से किसानक जिंदगी के सेहो अनुभव रहल अछि। अपन टेलीविजन ब्यूरो, जनकपुर धाम।